ना रे गोलू पकड़ पकड़ आदमी मार एनिया पहिले सुन न पहिले चेक कया घरे ओकरा दमरू होय कि हम नहीं जाऊं छमके तो जो ना कैला हम नहीं जेबे तू जो ना गया तू धिया पुता से जो न तो हम नहीं जाबो तू जो ना देखी तो हमरा हम जाब तू जो छमकी जो जो कैला अत्ते तान के बजबी ही जे सुन नहीं लेते चेक कर चेक जो ना चल तीन बार रे न गेट लागल है हाय केना करै छ मारबे करबो हम करू पाकल तो की तोर न नहीं फोड़ छियै बंठा कर के तू तोर बहिन बड़का तोर बड़का ये वाला तोर ये वाला काची है ये देख के तोर पकड़ के जोर में पाकल रही है तोर ना तू सुनथिन ना भैया ओ तोरी का कथी कहै छ के मागे भैया भैया हे एक मिनट सुन लेथिन ना कथी कहलिए हमरा बुढ़वा के टीबी कहि देलखिन डॉक्टर आ कहलकै यऽ से अरने माने होइ छथिन से बहुते खाय लागी हिनका तऽ गाछी छै तऽ गाछी है तऽ कथी कहै छ हैं कीमती आइ ढौआ दका कैला डर होइ हिनका से फ्री में नहि लेबै हाँ तऽ फ्री में हम केकरो देबो नहि करै छी जे बुझि जा 5 रुपया गोटा कि 10 रुपया गोटा भऽ गेल जाकि 5 रुपैआ में कोई हम तखो नहि दै छियै ओहि पर 25 रुपया लगै एगो गोटा के गै my गै गै my छुच्छा महंगा भेलै तऽ ओहि अरनेमा के तऽ आन दिन में कुत्तो नहि पूछी ओइ ओहन बात नहि बाजै जे कहि दै छी हमर बिजनेस है उ कहना कुत्ता नहि पूछे भेटै तऽ आयल नहि ये ओहे बेटा ऋण कऽ देत ओकरा कहे ये ये अबै है उहे उहे तऽ कहै छी विटामिन ए रहै तहि लए तऽ चाही हाँ तऽ चाही तऽ चाही तऽ 25 रुपया दऽ हँ तब ला कथी नेमा है हाँ जाते 10 रुपया में 5 रुपया में दऽ दही लोग तऽ 20 रुपया गोटा नहि देतै एक गो रुपया नहि देबो जा चुपचाप भैया से कहि दै छियै हे ओना के बजै छथिन भैया हमर बुढ़वा मरि जेतै अगर फल फूल नहि खेतै तऽ मरि गेलो तऽ मरि गेलो हमरा वैसा कोनो मतलब नहि ओहनो बढ़िआँ छलो तऽ आबि कऽ दू बारी तीन बारी आबि कऽ तोड़ि लै छल अखन भेलै ने हाँ तऽ आब ढौए दऽ कऽ लेबै चलो 25 रुपया से लेबै 25 लेकिन एक मागे हजार नहि जाय एके मागे बुढ़वा के टीवी तऽ डिश लगा दह ने एकरा तऽ हर बात मजा तऽ खुराई मौत चुतरा बुढ़वा सोहाय ने हबै अभी तक जरूरी पड़ल तऽ 25 रुपया एगो और नेमा के आ जब नहीं तब तऽ मुर्गा तऽ कौआ बिलाय कुत्ता लोल मारैत रहै ही के आबै छियै है कथी है केला कर छी आय धौवा देने छियै कोनो ओना नहि तोड़ै छियै हाँ 25 रुपया दर से अखनी एक गो नौ हजार के यार तोर चार गो के ढोआ देने छी 25 रुपया से एकटा हमरो लागे तो तो अखन ते तोड़बा हूँ कि अपन बात करबा ढोआ देबै तब तोड़ब ये यहाँ सब तऽ पूरा यहे उपटा देबै एना कऽ कऽ मारे है कोई ओना कऽ कऽ मारे ना कोई और नेमा तोड़ ले ला हम तोड़ दै छी कैला से नहीं नहीं जरूरी जाओ हम अपने सब तोड़ लेब तीन तीन गोरा छियै कोनो एक गोरा नहीं कते काबिल बनै छी तोन के 100 रुपया ने फेकलिए आ बुझा है पूरा दुनिया हम ही कीन लेने छी हाँ तऽ किना लेना छी कि 100 रुपया कम भारी बात बुझाइ हम अहाँके हाँ यहाँ के 100 रुपया तोड़ के तोड़ जीवन गोलू। बीत जाए लाओ हम तोड़ दे कैला ये तीसी के बजाबा तऽ तीसी चन चन करे जाओ ना यहाँ जाओ कहि देबै हमहूँ एकटा तोड़ लै छी कथी भऽ गेल हम तऽ कहि देबै डमरू काका के हाँ कहि देबै हमरा बा दू दू टा तोड़ि लेलकै कतऽ दूटा टोटलियै अहाँ देखलियै दूटा टोलैत आँय हे बेसी हमरा लग लोलिया आउ नहि बुझलियै एकटा यहाँ हबे हाथ ना धैले छियै एकटा ओना नीचा नहि गिरल हबे अहाँ के गाछी है बा यहाँ के खरीदर है लाल पुर्जा हवा गाछी के तऽ पैसा दऽ के कैला नहि किनै छियै किनतै यहाँ के हमर डमरू के हमर रिश्तेदार लग माय हाँ, चुप काका बोला। लागत। बाप हब तेहनी ये ओकरा जरा लड़े लगली यहाँ सियान भके ये दीदी यहाँ को तो हम केकरो जरे लड़ छी हम झगड़ाउ छी से पहिने हम नहीं छी झगड़ा हम सब हम गाय छी गाय हसे देखै छी आ गाय छी कथी छी जाओ जेबे करे छी कि हमरा ये रह के कोनो शौक नहीं रे रे उहो तोड़ के चलि गेली तोर न दुइये गो भेल वो रे आंटी ये वहाँ गिरल जे वाला लाग छमके रात जत जत तोड़ के लागत गिरलो बड़का ने मा कथी केला कि लोग गैया गै गै के तोड़ैया ये नहीं पहिले ओकरा पकड़ चुपचाप चल या ये ले ले जा चुपचाप ये कथी रे लाज भी नहीं होया जाय चोरी करही केना ओ तीन का बेटी आई पानी पटा दे पानी पटा दे आ ई जे धिया पुता के बुझलिए धोखा से तोड़ लेली आ ये सब तीन का बेटी आई जुआन भका दिमाग नहीं हो गए पानी पटा दे कथी कथी त कथी आइ बाहर के कथी त तोड़ लेबै गई गई बच्चे है तोड़ लेने ओए चुपचाप रुपया कटा तोड़ फल ना है, फल तोड़ लेले तला मारे छी मारबे ने हमर बिजनेस है ओए 25 रुपया गोटा बेचै छी के कर के तोरा सबके बोल देखै छी बोल हाँ हम अपने नहीं अइलिया उ लग अइले से हम पैसा देने छी चा छमकी तोरा के ऊ कहल कर ये छमकी गए देख देख हमरा फंस गए धोआ देना है हिनका नहीं देना है ई सुन ना, ई गोलू नहीं देना है ई ना सब तीन का एकरा हम पंचायत बैठेबे ओने हमरा छोड़बै गोलू कह लगे तब हम गेलिए तो ओ त कोन करो या मौगी में भगा कौन? चोरी धंधा करता कनिया कनिया। अरने माला एकरा हाथ में से अरने माला चुपे चापे ये ना के मार मार दे हम छीन ले दू ना अखने नहीं छोड़बो तोरा चार गोरा सब पंचायत बैठेबो भाग न त कतऽ भागै छ सब तीन जगह ओकर पुतौ है छोटका के पुतौ छोटका के पुतहु रह बड़का के पुतहु रह हम छोड़बै 75 कऽ के धऽ देबै नहीं छोड़त भैया नहीं छोड़त हमरा सबके खाए के मन सब ढौआ ल कहलिए की ना नहीं आ टोल भैया से के मन है के लूट ली पूरा फ्री के धान है तब अपने मने लूटि ले तऽ खानदान हम जाकऽ लूटि लेबै ओने बुझै छ कनिया ताबे दू गो लऽ जा पाँच ओहि पेशेंट के दिहो जा ठीक छिल ठीक है कऽ। हम ढौआ पठा देबी हिनका चल के तोरा आदमी सबके सब है। जाइ छौ गार्जियन लग ओने बुझै छी गोर लागि जाइ छै गोर लगा के बात नहि कर चुपचाप चल हमरा और नेमा गाछ के जे घाह बना देलक घाह कच्चे के मम्मी मार तो है चल चुपचाप कथी बुझै छी ई तऽ हैं कान पकड़ा रही कान पकड़ै छी नहीं अभी आब हम छोड़ ना कोन पकड़ै छै भगै छै सर तो टोपी लगा के अपना आप के बुझै छी सलमान खान बत्ती लगा हुराटै छी आ तोरा हुराटबो तो तोरा ने छोड़बो सर तोरा चौक तक रंगैबते लऽ जेबो तो कथी बुझै छी सबके छोड़ दो हमरा से कथी दुश्मनी है दुश्मनी ने सर तो बड़ उछल कर छै हमर यार नेमा के गाछ कमे टा के रहे त तो फोन अथी करे ओइ के उपटा देने रहे आ एखन कते नीक फल देने तै के तो हुराट के देख त कते दूध दूध क देने छी हैं गा बने चल तोरा जाई ऐ टकला के हम भुजिया बनेबो सर के मार देबै खून कऽ देबै हे, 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 हे। मारी छै छाड़ा के कथी बिगाड़ देलक तोरा फेरो बिगाड़ नहि देलकै हैं उछल दऽ देलक हमरा कथी दिमाग कथी खराब भऽ गेल। कथी के उछान दऽ देलक तोरा दूध तोरी के खाली उछान नहि दिया लोग तोरा मान के चल हम आम गाछ रही रोपने हाँ है ना टुकला सब झक्खा मारते मारते ई पूरा उपटा देला हरा नहीं झूठ बाजै छै हैं अखनी अरने में गाछ में बिजनेस चलैया पकही तऽ तोड़ि कऽ बाजार में लऽ जाइ छै बेच हाँ देखैत रहै छी से ई सब ओहिमे खोचारिते खोचारिते घाह कऽ देने है पूरा दूध बहा देने ओहिमे सँ तीन चारि गो एगो कोन ने कोन लटलहिया मौगिया दू एगो छमकिया एगो ई छड़ा हैं तऽ सब भागि गेलै ई पकड़ा गेलैया तऽ तू ही कह एकरा के कोन सजाय दियै से कह सबके छोड़ि देलक एकरो छोड़ि दहन कैला छोड़बै जाइ छियै एकरा घरे लऽ जाइ छियै गार्जियन के कहबै यार जाते उपराउत करलक हमरा चुपचाप एहिके भरपाई करू एकरा गार्जियन लऽ जा एकरा एहि सब ने लऽ जा ओतऽ नदी लऽ लऽ जा आ सार के ठोंठ पकड़िया ओहि नदी में धकेल दिया वएह एकर करबै। बाप माने तोरा कुछो नहीं कहता सार सार भैंस गाली बड़ भैंस गाली भैंस गेलै चल चुपचाप सारा तोरा हम- नेमा दूध कथी करे गेलो तोरा आय मारा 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 ये सार मारो रे मारा नहीं छोड़ा नहीं छोड़ा सार बहिसे गाली बड़ पढ़ाई लिखाई पर ध्यान देते सार से नहीं तो ककरो आम तोड़ल ककरो लताम तोड़ल सार देखते और नहीं मुकनी रह देलकी ई आर नेमा कथी करे गेली एकरा